देख रहल छियै, वएह सूखि गेल है सबटा। कनि मोट होइ है कि सूखि जाइ है। पूरा चलै है और इएह खींचल है, एना के गेल है पूरा। ई आड़ि देखा रहल है ओतऽ। नमस्कार, प्रणाम, की हाल चाल? तऽ अहाँ सबके स्वागत यऽ आइके ब्लॉगमे। तऽ चलू, आइ घुमबै छी अपन खेत, तऽ बनल रहै ब्लॉगमे। चैनलके सब्सक्राइब नहि केलियै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो कऽ देबै। तऽ चलू, चलै छी खेतमे। तऽ अखन चलि एलियै अपना गेहूँ खेतमे, जे लगभग आइसँ एक महीना पहिले बाग भेल छलै। तऽ चलू, देखबै छी ओ गहूँम खेतके की हाल छै। आओर ओहिमे लगभग 3-4 दिन पहिले पानिओ देलियै, तऽ देखियौ केहन है हाल अखन। तऽ देखियौ, ई छै ओ गेहूँ खेत, जाहिमे 3-4 दिन पहिले पानि देलियै। आओर देख रहल छी, भैया सुग्गर आओर धंगने है पूरा। आओर चलू, अगाड़ी चलै छी, देखबै छी खेत सबके हाल। और सबमे देख रहल छियै, जते गेहूँ खेत है, सबमे पानि पड़ि चुकल है। और अखन हमसब जा रहल छियै धारमे, जाहिमे गेहूँ बाग भेल है और ओकर पट यानी पटरा बनबैके है। तऽ चलू, लऽ कऽ चलै छी अहूँ सबके धारमे। इहो सबमे देख रहल छी, पूरा गेहूँमे पानि पड़ि चुकल है। सब गेहूँ लगभग महीना दिन पहिले बाग भेल है और सबके सिंचाई भऽ चुकल है। और धारमे अखन फिलहालमे बाग के लिए केला ओनी खेत छलै गीला और धान नहि छलै कटायल। तऽ चलू, लऽ कऽ चलै छी एके बेर आब धारमे। तभी हम चलि एलियै कमला नदीके किनार पर और यह से कमला नदीके शुरुआत भऽ जाइ है और एतऽ से हमरा सबके खेतोके शुरुआत भऽ जाइ। और एहि सबमे लगभग आइ से 10-15 दिन पहिले पूरामे धान लगले छलै और पूरा धान आब लगभग कटा गेल है। और एहि सबमे आब खेसारी अखन है बाग। अब ई सब देखै छियै, धीरे धीरे आब एहिमे से खेसारी चलतै और लगभग बुझाइए एक महीनाके बाद साग खाइ लए मिल जेतै। बाकी देख रहल छियै, धानमे जीरो कते छलै, धान कटा गेलै और जीरो हेबे है। कुछ आगिओ लगा देने है और बहुते है जे नहि कटायल है, तऽ खेतमे हरियरे लागल है। और सबके देख रहल छियै, लार बोझ है बान्हि बान्हि कऽ राखल रास्ता पर ढोए लए और खेतो गहूँम बाग करै लए। जेकरा सबके बाग करैके है, ओ जोता गेल है। और एम्हर देख रहल छियै, बहुते के है जे बाग भऽ गेल और आब पूरा बाध सुन्न सन्नाटा, पूरा सपाट भऽ चुकल है। सबके आब खेसारी, मौसरी और जेकर गेहूँ बाग हेतै, गेहूँ। और एतऽ देखियौ, बिहारमे दारू बन्द है, लेकिन एतऽ देखियौ फाइटरके बोतल। दारू पार्टी चलल है खूब धनाधन। दारू बन्द है, लेकिन बोतल हर जगह मिल जायत। पिए वाला के कमी नहि। तऽ फिलहाल हम अखन अपना खेतमे पहुँचे वाला छी, जाहिठाम गेहूँके पटरा बनबैके है। गेहूँ तऽ परसुए बाग केलियै आओर आइ नहि बनेबै तऽ शायद गहूँम आब अकुरो जेतै। आओर ई देखियौ, ई छै अपन खेत, जाहिमे गेहूँके पटरा बनतै। आओर ई लगभग 10 कट्ठाके बराबरमे है। ई पूरामे बनबैके है पटरा। देख रहल छियै, आ दलो एहिमे बहुत नम्हर नम्हर है, कैला बेर फार से बाग केलियै हँ। चलू, देखबै छी खेतके। तऽ चलू, एक बेर पूरा खेत देखा दै छी बैक कैमरा से, कतेक नम्हर खेत है। एहिके बाद एहिसँ पहिले चलि जेबै ओहि खेतमे। एखन कनि धान कटैके रहि गेल, तऽ ओहि खेतमे जेबै। ताहिके बाद कनि रौद कम भऽ जेतै। एखन रौद बहुत ज्यादा है। पीछामे रहबै हैत, सूरज देव एकदम चमकि रहल है। एखन 2:30 बाजि रहल है दिनके। तऽ ओम्हर जेबै, कनिक देर ओनी काटि लेबै, ओनी समाप्त भऽ जेतै, ताहिके बादेमे एबै बनबै लए। तब तक कनि ठण्डो भऽ जेतै। चलू, एक बेर पूरा खेत देखा दै छी। और ई देखियौ, ई पूरा ई एना के पूरा ई आड़ि देखा रहल है। ओतऽ से एना के एना के पूरा ई खेतमे गहूँम बाग भेलै परसू। और ई पूरा खेतमे दौन बनबैके, दौन बुझियौ, पटरा बुझियौ या कियारी बुझियौ, जे बुझियौ, बनबैके है। खेत पूरा सूखि गेल है एकदम से, देख रहल छियै। बाकी ढेला बहुत ज्यादा नमहर नमहर सब है और बगलो वाला कोलामे शायद आब बाग भऽ गेलै। ओहि दिना नहि बाग भेलै, आइ काल्हिमे बाग केलकै। तभी आब जाइ छी उम्हर। देख रहल छियै, ओन्नी आदमी सब नजर अबै हैत, ओहि तरफ जाइ छियै। और उम्हर है धान कटैके, कनिक हे रहि गेल। आओर उम्हरो गहूँमे बाग हेतै। तऽ चलू चलै छी ओम्हर। उम्हर जाइसँ पहिले चलू ई खेत देखा दै छी। देखियौ, एहि खेतमे परसू खुमा एकदम पच पच करे। ओहिसँ पहिले रहियै एक चास जोति कऽ छोड़ि देने, आओर परसुओ जोतलियै तऽ एकदम पच पच करे। ई धऽ कऽ जीरो रहै, ताहिमे नहि बाग केलियै, खाली खाद छीट कऽ एक चास जोति कऽ छोड़ि देलियै। देख रहल छियै, आओर एहि खेतमे पूरा लार है रखले, ई पूरा लार है बनि कऽ हटबैके, पूरा आबैके बाग करैके। लार बन्हा जेतै तब एकरा बाग कऽ देल जेतै। आओर चलै छी उम्हर। देख रहल छियै, उम्हर सब है धान तान कटैमे व्यस्त, आओर कोइ कोइ है जब बोझो बने है। तऽ चलू चलै छी ओहि साइडमे। आओर देखियौ तऽ बगलवला खेत जोतायल है, एतेक हाल है कि ठीक से खेत नहि जोतायल है, पूरा खेत पच पच करे। आओर ई आइए जोतेलै भिनसरमे शायद। एम्हरो देख रहल छियै, जोतायल है। आओर ई खेत सब है अपन, जाहिमे पूरा पच पच करे अखन, आओर एहिमे खेसारी बाग है। तऽ चलू चलै छी धान खेतमे एके बेर। तऽ अभी चलि एलियै अपना धान खेतमे, आओर ई छै अपन धान खेत, जाहिमे बस आब एतबे लागल छै, आओर आइ एहि कोलाके समापन भऽ जेतै। आओर हमहूँ चलि एलियै कटै लए, आओर एकरा काटि कऽ आइ खतम करै छी। आओर देख रहल छियै, धराधर काटि रहल है एकदमसँ। तब आइ ई पूरा कटा गेलै, देख रहल छियै। आब एकरा खाली आब छोपि कऽ आओर ढोइके। तऽ हम बस आब काटि कऽ जा रहल छी ओहि खेत, आओर एकटा आओर मे लागल है, तऽ चलू ओहो देखबै छी कोन मे लागल है। तऽ फाइनली एहि खेतके पूरा धान कटा गेलै, आओर एहि सालके धान कटनीके एंडिंगे बुझियौ। आब बस एहि खेतमे लागल है लगभग 12-13 धूर है, बस ई कटा जेतै तब एहि सालके धान कटनी खतम। देख रहल छियै, बस इएह लागल है, अभी काल्हि कटेतै। आओर अभी जा रहल छी आब गेहूँ खेतमे पटवन बनबै लए। तऽ चलू लऽ कऽ चलै छी गेहूँ खेत। तऽ अभी चलि एलियै अपना गेहूँ खेतमे। देख रहल छियै, कोदारि चलि आयल है, आओर इहोमे बनबैके है आओर इहोमे बनबैके है। तऽ पहिले एहिमे बनेबै, कैला ई बेसी ऊँच गहीँर है आओर ई कम है, आओर एहिमे बना देबै। की पता अगिला दिन बनै नहि बनै, ताहि दुआरे पहिले एहिमे बना दै छी। बाँकी देख रहल छी, पूरा क्रीन है, लाल भऽ गेल, आओर पूरा आब किछु देरमे अन्धेरा भऽ जेतै। देखै छियै कते बनै है, पूरा बनबै छी आओर देखबै छी अहूँ सबके। तऽ बनल रहै ब्लॉगमे। चलू बनौनाइ स्टार्ट करै छी। बाँकी बनबैसँ पहिले लाइन खींचऽ पड़ै, तऽ ई पूरा लाइन खींचै छी एगो एहिपर, फेर अगाड़ी हेतै। जतऽ जतऽ लाइन पड़तै खींच खींच कऽ, ताहिके बाद ओहिपर माटि देनाइ शुरू करबै। अभी लाइन मारै छियै, कैला ई कोन है गहीँर। आओर बाँकी दल देखै छियै कते नमहर है, एहिमे कोदारि चलबैमे बुझाइए हाथमे फेर फोका भऽ जेतै। तऽ चलू, बाँकी 10 कट्ठा है, आइ हेबो नहि हेतै, आओर काल्हि बनतै आओर आइ। तऽ चलू देखियौ अगाड़ी की सब होइ है। बाँकी की बताउ, लाइन तऽ खिचलियै, पते नहि चलि रहल है लाइन कतऽ खिचेलै, कैला एखन ने बेसी माटि पाकले है ने बेसी गीले है, पते नहि चलै है। मतलब बेसी गील है आ पाकल कम है, ओहिमे लाइन पते नहि चलै। ओहिमे ढेला नमहर नमहर है, लात तरमे अबै है, केम्हरो से केम्हरो भऽ जाइ है, पते नहि चलै लाइन कतऽ। देखबै छी केना लाइन खिचेलै। चलू देखियौ, लाइन कतहु पता चलै है, आओर इएह खींचल है, एना कऽ गेल है पूरा ओतऽ तक, लेकिन पता नहि चलि रहल है ढेला पर। आओर देख रहल छै, ओ आड़ि देखा रहल है अगिला वाला, ओतऽ तक बनबैके है। आओर एम्हर है ओन्नी आड़ि, आओर एम्हर है फेकल जिंक तिंक बोरन उरन के पन्नी उन्नी जे गेहूँमे डाललियै। आओर बाँकी एम्हर देखियौ मौसरीके खेत सब केहन है। सरिसो एके रत्ती रत्ती कऽ फुलायल है, हाल कम बुझाइ है खेत सबमे, ताहि दुआरे कि आओर मौसरी सब अखन बोंगरिये है। आ कुर्थी देखियौ केहन भऽ गेल है, हाल बेगर। एते हाल भऽ जाइ है कहियो काल कि पूरा ई डूबले छलै। अखन कुर्थीके हाल देखियौ, एकदम सुखि गेल है पूरा एहि सबमे। उम्हर देख रहल छी, ओ छै पूरा खड़हौरी, जाहिमे घोड़गदहा आ बनसुग्गरके घर तर है, यानी बसेरा बुझियौ। देख रहल छै, ई खड़हौरीमे ई पूरा है शीशबनी, आओर ई अगर शीशो भऽ जाय तब तऽ बहुत जाय बढ़िआँ, लेकिन शीशो टिकै नहि। देख रहल छै, वएह सुखि गेल है सबटा, कनि मोट होइ है कि सुखि जाइ है, टिकै नहि है। चलू आब अपन काम स्टार्ट करै छी पट बनबैके। केला देख रहल छै, पूरा क्रीन लाल भऽ गेलै आओर शाम होइवला भऽ गेल है। आओर देखै छियै कते बन है आइ। जते बनतै देखबै छी आखिरी तक। अभी ओतऽ है कोदारि, तऽ जा रहल छी कोदारि लग। बाकी पैरमे गड़ है चुभ चुभ। परसू एलियै बाग करै लए, तऽ एहि बाग करैमे दलमे चप्पल पेन्ह कऽ चललियै, चप्पलके भुण्डिए टूटि गेलै, तऽ आइ दोसर चप्पल लऽ कऽ एलियै। आ एकर की हेतै? खैर, एहिमे तऽ आइ कम दल है, लेकिन ओहि जोतलहा खेतमे एखन बहुत नमहर नमहर दल है, बिया छीटैमे चप्पल टूटि गेलै। चलू आओर अगाड़ी आब देखै छियै की सब। बाकी देखियौ, जेना तेना हापि रहल छी कोदारि चलबैत चलबैत, जेना तेना एगो लाइन खिचलियै यऽ। कैला ढेला है एते नमहर नहि, कोदारिके छओ मारै छै तऽ भऽ गेल ओतऽ। आओर ई मरा गेलै, आब बीचमे दूटा मारऽ पड़तै। आओर एम्हर देखियौ, कोनो सब पर नहि तमायल है, बिया ओनाहिए देखा रहल है नीचामे। आओर एगो चीज देखाउ, हमर खेतके लार कते नमहर है, देखबै? एहि खेतमे धान भेलै, केहन आ केहन लार है देखियौ। मात्र 2 बीताके लार है, बस 2 बीता से बेसी नहि हेतै। आओर चलू देखबै छी कोन नहि तमायल है, तऽ गहूँम केना देखा रहल है। ओनाहिए सबटा ऊपरेमे है गहूँम सब, आओर देखबै छी केना है गहूँम। चलू बैक कैमरा ऑन करै छी आओर देखबै छी नीचा। देखियौ, ई कोन सब नहि तमायल है, तऽ ओनाहिए है गहूँम बिया, एनाहिए देखा रहल है गहूँम, आओर कतहु कतहु सरिसोके बिया आ गहूँम सब है। आब ओकरेवला भऽ गेल। कैला परसुए देख रहल छियै, कैमरा क्लियर नहि देखा रहल यऽ, रुकू। हाथ पर देखियौ, अंकुरन देखा रहल है। कैमरामे नजदीक कऽ दै छियै तऽ पूरा क्लियर नहि देखाय, लेकिन देखियौ, दूर केला पर अंकुरन देखा रहल है, पूरा गहूँम अकुर रहल है। आओर बुझाइए काल्हि तक फाइनल नहि बनलै तऽ बनौलो नहि हेतै। तब फाइनली दूटा लाइन खिचा गेलै, एकटा ई आ एकटा ओतऽ। आओर पूरा देख रहल छै, अंधेरा होइवला भऽ गेल है। आब एहिके बाद हमरा लगैए कैमरा कामो नहि करतै। तऽ अइयो से अगाड़ी कल्हुका ब्लॉगमे देखायब कि पूरा खेतके पटरा बनलै कि नहि बनलै, कि बीचेमे रहि गेलै। ओ सब मिलत अगिला ब्लॉगमे। तऽ मिलै छी नेक्स्ट डे, तब तकके लेल बाय बाय। बाकी ब्लॉग पूरा देख लिअ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एक बेर ब्लॉगके शेयर कऽ देबै, आओर लाइक नहि केलियै तऽ लाइक कऽ देबै, आओर साथ ही चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै तऽ जरूर कऽ देबै। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे।